जय मिथिला जय मैथिली सब गोटाके प्रणाम करै छी। चलू आइ गार्लिक ब्रेड बनबै छी, तऽ ओहिके लेल हम आटा या मैदा, जे हम मैदा लेलहुँ हँ 1 कटोरी, ओहिमे बेकिंग पाउडर बेकिंग सोडा दऽ देलियै आओर 2 चम्मच दही, 1 चुटकी नमक दऽ कऽ बढ़िआँसँ मिला लै छी। मिला कऽ आटाके सानि लेलहुँ हँ सॉफ्ट, अथी बेसी टाइट नहि रहऽ देबै आटाके। आर कनि लहसुन लऽ लेलहुँ हँ बेसीके, ओकरा भूजि लेलहुँ हँ, भूजि कऽ तेलमे, आर अहाँ बटरोमे भूजि सकै छियै। आर निकालि लेलहुँ हँ, लाल कऽ कऽ भूजि लेलहुँ हँ लहसुनके। आब ओहिमे बटर डालि कऽ आर अथी चिली फ्लेक्स, अथी ऑरिगेनो आ 1 चुटकी नमक डालि कऽ एकरा बढ़िआँसँ अथी कऽ लै छी, गुड़ि लै छी। अहाँ अथी यदि हुए तऽ अथी बटर छोड़ि कऽ लहसुनके हम अथी मिक्सियोमे घुमा सकै छियै। जे हम अथी हाथे लऽ कऽ अपन गुड़ि देलियै तऽ भऽ गेलै। आओर कनि सब्जी छलै सेहो भूजि लेलियै, अथी शिमला मिर्च, प्याज। अहाँ बिना भुजलो दऽ सकै छियै आ नहियो दऽ सकै छियै, एकर बेगरो बना सकै छियै। तऽ एकटा थालामे घी या बटर तेल जे हुए से लगा देबै। हम बटर लगा देलियै, लगा कऽ ओकरा साइडमे राखि देलियै। आब आटा लऽ लेलहुँ हँ, आटाके पहिने अथी बढ़िआँसँ फैला दै छियै। अहाँ नहि फैलायल हुए तऽ अहाँ बेलो सकै छियै। तऽ चारू तरफ फैला देलियै बढ़िआँसँ आटाके थालामे, देखै छियै खूब सुन्दरसँ। आब ओहिमे ओ गार्लिक बटर जे बना कऽ रखने छलहुँ हँ से चारू तरफ लगा दै छियै पूरा रोटीमे बढ़िआँसँ। एकर एकरे तऽ स्वाद हेतै ने, एकरे आ चीजके रहै छै। तऽ चीज लऽ लेलहुँ हँ, हमरा लगमे इएह चीज छलै, अहाँ लगमे जे चीज हुए से वला चीज डालि सकै छियै। एकरामे खोलि कऽ राखि लेलहुँ हँ कागज, आब ओहिमे सब्जी दऽ दै छियै आ ओ फेर सकै रहल छै। अहाँ लग सब्जी यदि नहि हुए तऽ बिना सब्जियोके बना सकै छियै, खाली चीज आ गार्लिक अथी बटर दऽ कऽ बस। आ कनि बेबीकॉर्न छलै सेहो उबालि कऽ रखने छलहुँ, सेहो डालि दै छियै, ऑरिगेनो पत्ता डालि दै छियै। आधामे ईसभ चीज डालबै, आधा ओहिना छोड़ि देबै। देखै छियै, हम आधा साइडमे ओहिना रखने छियै, कारण ओकरा तऽ मोड़बाक छै ताहि दुआरे। आ कनि ऑरिगेनो दऽ देलियै, चीज डालि कऽ बढ़िआँसँ। आब रोटीके आधा जे छोड़ने छियै तकरा बढ़िआँसँ मोड़ि दै छियै, मोड़ि कऽ चिपका देबै सभटा अन्दर कऽ कऽ, चीजसभ चारू तरफ चिपका देबै, जाहिसँ चीज नहि निकलै। चीज पिघलै छै ने तऽ निकलि जेतै ताहि दुआरे। अहाँके ओना नहि हुए तऽ पानि लगा कऽ तहन चिपका देबै। तऽ हम कट लगबऽ लगलियै, याद आबि गेल, हम बिसरि गेल छलियै जे ऊपरोसँ अथी लगेबाक अछि बटर, गार्लिक बटर। तऽ लगा कऽ आब ओकरा कट लगा देलियै। कट एहि दुआरे लगा देलियै, जहन पाकि जेतै तहन अथी कट करैमे बढ़िआँ रहतै ताहि दुआरे। आब ऑरिगेनो दऽ देलियै। आब कढ़ाइके प्रीहीट कऽ कऽ हम रखने छलहुँ हँ, ओहिमे झाँपि कऽ 15 एकटा स्टैंड दऽ देने छलियै। आ 15 मिनटके लगभग हम एकरा ओ पका लेलहुँ हँ। देखियौ, केओ कहतै जे ओवनसँ अथी दब छै, खराब छै? कतेक सुन्दर बनलैए, लगै छै जेना ओवनमे बनेलियै ततेक बढ़िआँ गार्लिक ब्रेड बनि कऽ तैयार भेलै। तऽ अहूँ सभके यदि नीक लागए तऽ जरूरसँ बनायब आ बच्चा सभके खुआएब। आर यदि वीडियो पसन्द आयल हुए तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.